भौजी। कथी है? आये भौजी, जब रूपचंद भैया बाबाजी बने गेल तो एते डेंटिंग पेंटिंग केकरा ला कयने छी, कैला? हे, हमर घरवाला सन्यास लेने है, कोनो मरि नहीं गेल है से हम शौक श्रृंगार नहीं करू, बुझलियै? आ बेसी ज्ञान नहीं दू हमरा, आ ओहनो हम मार्किन के टेंशन में छी, बुझली? ठीके है। हम ई कह चाहलियै भौजी। कथी? कि जब रूपचंद भैया बने गेली बाबा, तो अहूँ माय राम बन जाओ। हे, एहन बुद्धि हमरा नहीं दू, बुझली कि नहीं? अहाँ के बना के है नहीं, अहाँ बन जाओ, बुझली? हमरा नहीं बना के कोनो माय राम ताई राम। हम बन गेल छी भाभी, 75%। देखै छियै, हमरा दारू छोड़ के फ्रूटी पी छी। आ रूपचने भैया लेखा हमहूँ पूरा रूप धारण कऽ लीती। कऽ लू, लेकिन हमरा एहन गुण नहीं दू कि अहूँ माय राम बन जाओ। हमर घरवाला नहीं सन्यास जे लेने है नहीं, अहाँ देख लेबै ओकरा, हम उ सन्यासी छोड़ा के रहबै आ अपना प्यार में फेरो लाबि के रहबै, अहाँ देख लेबै, बुझली? हमरा एहन दिमाग नहीं दू। होते, हम देख लेबै। हम जाइ छी मर्दाबा के, आइ दिन से हम उ ड्रेस नहीं लगाबऽ देबै, नहीं लगाबऽ देबै। हम तऽ कहि देलियै कि हम खुश छी, लेकिन हमहूँ तऽ ऊपरे के मन खुश छी आ गाँव के लोग मानतै? गाँव के लोग हमरा 10 गो ताना मारैया, केहन छै, जुआने में साईं बाबाजी बनि गेलौ, एकोटा बाल बच्चा नहीं हुआ, साईं बाबाजी बनि गेलौ, सब हमरा कहैया। जाइ छी मर्दाना के कहबै, ई कपड़ा नहीं पहनू कि तऽ हमरा छोड़ि दू, कि हम बीती ओकरा से कपड़ा खोलबेबै। कतबो चाहै छी तैयो नहि होइ है, खाली सोमे रस देखाय। आँखि बंद कऽ लै छी तैयो आ बुझाइए मधुशालामे बैठल छी। एना कैला कैला होइ है एना? हमरा बुझाइ है रूपचंद भैया बुझाइ है सब देखेला ये बनल है बाबाजी। सार एते दिन भरि दिनमे 4 बाजी पी छलै आ अखन तऽ याद करि करि के जिए है। सार बड़ चलाक है, हमरा बुझाइ ढौआ बचबै दुआरे एना करी। ठीके है, एक बाजी और कहिए लै छी, मदपानो करे के तऽ मौका हेतै। सर, हम ई की देख रहल छी? भगवान उठाला ना। ओहि दिना तऽ सारा हाथ में पत्थर लगे कथी ने कथी करे रहे, आइ तऽ पूरा भेषे भूसा में चलि आयल है। अर्जुन, अर्जुन यौ, अर्जुन, अर्जुन हैं? कथी है? कैला हमर ध्यान भटका देलियै? कते निमन हम मधुशाला में हम डुबकी लै छली, पूरा हम देखू तऽ भीज गेली डुबकी लैते लैते। मधुशाला में कथी के डुबकी लै छली दोस्त? सोमरस में डुबकी लै छली, और कथी में लेबै? सोमरस? सोमरस कथी के की यौ? बुद्धि जल बुझै छियै? बुद्धि जल। बुद्धि जल नहि। बाघ के दूध बुझै छी? बाघ के दूध? नहि, ओहो नहि बुझै छी। कटहर बुझै छी? हँ, कटहर बुझै छी, गु गाछी पर फड़ै छै। हँ, तऽ ओहने सन के अहाँके दिमाग है, कहियो नहि बुझब, हटू। आ दोस्त हमर, सुनू ने, एहि भेष केला छी, कोन धारण छै केने? अहाँ कैला ई कैला करिकबा धारण छी कैने? ई बढ़िया लागे दुआरे। तऽ हमरो बढ़िए लागे दुआरे। आइयो जवानिये में बुढ़वा वाला ड्रेस केला पहन ले लिया कि उ रूपचंद भैया के सीख ले लिया हुआ? हाँ, सीख ले लिया। आरो कोनो बात एहिमे आब कोनो चीज के कमी है? हाँ, हमरा तऽ कमी बुझाइ हब। कथी? एहने कलर के माथा में जे रहते एगो कपड़ा लेपटायल ने, तब ठीक लागे। हाँ, आरो आ हाथ में कमंडल। हाथ में कमंडल। हाँ, आरो हाँ। चले। हाँ। हाँ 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 हाँ, उ जिलेबी जे उनटबित रहे हब मेला समय नहीं रे उनटबित। स्केल लऽ कऽ? नहीं यौ, चुट्टा चुट्टा चुट्टा। हाँ, एना उनटा के फटाक सा नहीं उनटा दै है। हाँ, उ ने अब अहाँ के हाथ में तनी एको रत्ती नहीं निक लगी हब। उ चुट्टा लऽ लऽ हम कथी करबी यौ? यौ। छी बाबाजी आ ओतनो नहि बुझै छियै, अधे नकल करै छियै। आँय ठीके राखी पड़ी बाबाजी सबके। हाँ तऽ केला नहि राखै पड़ी कि होते हम जिलेबी सहित हम चुट्टो राखि लेबै, नहि कोनो बात। आ एगो बात। कथी? अहाँ लब हमरा ला ई चीज सब? दिमाग हवा कि नहीं हवा यो करते? आय जे उ सार रुचनमा करती से हम करब। एकदम बुझी छी उ सार पागल भ गेल है, ओकरा लागे लागल हम पागल भ गेल छियै, बुझाइ ओकरा लागे लागल हम के रांची रह जाय पड़तै। माइंड के ठीक कराबा तब भी से एकरा बात में हाँ में हाँ कहै छी त एकरा बड रस लगी हबा। है त नहीं रस लगी हबा त जाओ न वनी। रुकू देखा दै छी, खोलू सब। आई रे बा हम के हे, हम नहीं कैला, हम नहीं खोलबे। हे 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 कथी है? कथा भऽ गेल छी। हे हे कथी है? हे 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 यो खोलू। हे वन्ना नहीं नाचे के, यो खोलू ना। ला बात बुझू दोस्त, दोस्त हे रहू। हे लाओ यो लाओ। पेंट में हमरा लाज लगी है। हे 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 बस बस यो प्लीज दूल्हा। ये ये द कते फुकने छी भऽ गेलै। ये भऽ गेलै, मिल गेलै शांति। एगो बात कहू तऽ, ई कपड़ा खोलबी कि नहि से कहू। कथी भेल? कैला करै छी क्रांति? अहाँ वजह से नहि छी हम शांति, ओहि लए हम करै छी क्रांति, बुझलियै? अपन करनिये ने निहारी है, दोसर के कहै छी कथी होई पेन के? आय कथी पेन के? खोल देनी सब। अरे ई पेनला से कथी होइ छै पहिले बुझबो। हमरा काट जका गरे है। अहाँ के काट जका करे? हां गरे है। कैला के अहाँ के देह पर लगल नहीं है। कैला लगाओ से वो हमरा काम के छी जुआनी हमरा छी बाबा चनिया बना। एकटा बात कहू तऽ? कथी? ई जे हम लगेने छियै तऽ कोनो कारणे लगेने छी ना। अच्छा कोनो कारण है तो कोन कारण है? नॉर्मल ड्रेस में लोग भक्ति भाव कर सकिए कि ना कि इहे पहन के? हाँ सही बात कहलियै अहाँ। दोसर लोग बिना एहि कपड़े के भक्ति करै छै तऽ हमहूँ करली ना, तऽ ओहिके परिणाम हमरा मिललै कथी? कथी? सब कोई सवाल जवाब करे, लोग पागल कहे। आब जे हमरा ई वस्त्र लगेने जे कोई देखे है तऽ सवाल नहीं करे है, ओकरा देखे के उत्तर मिल जाए कि हम के छी। ताहि दुआरे आवश्यक है ई वस्त्र लगना है। बड़ा आवश्यक है। अहाँ खोलबै से कहू, हम तऽ प्रवचन नहि सुनै छी, हम नहि बनल छी अहाँ जी का योगी महात्मा। अहाँ चेंज करबै कि नहि करबै से कहू। नहीं नहीं एकटा बात कहू तऽ अहाँके एहिसँ कथी दिक्कत है? हमरा एहिसँ खूब दिक्कत है। आइयो गेल छलियै हम टोला में और जिनमे हमरा कहै कथी ये घर वाला तऽ बाबा छै बनिए गेल, ओहो बनि न जाउ मायरा, हम कथी लए मायरा बनि जाउ? आँय अहाँके ई गेटअप देख कऽ सब हमरा कहै मायरा बनि जाय लागी, अहाँ जे पागल कुत्ता कटने से हम बनि जाउ? आँय वाह फेर लोग के बात तऽ बीच में लाबि देलियै। कते दिन अहाँके हम चतेने छी कि लोग के बात नहीं सुनू, अपना मन जे कहै से करू। एकटा बात हमरा कहू, दोसर के मर्दाबा घर वाली रहिते बियाह कऽ के लाबि ली तऽ उ नीक कि ओहिसँ बढ़िआँ हम तऽ ओहन कर्म नहि केने छी, हम भक्ति भजन करै छी, अपना घरमे रहै छी, उ नहि नीक? नहीं नीक कहियो ने कहिना लोक बियाह कऽ के लऽ अबै नहि तऽ सौतीन नीमन, लेकिन ई सन्यासी घर वाला नहीं नीमन, बुझलियै? सौतीन जरे दिन रात घर में झगड़ो होतै, गरो गाड़ी होतै ने तऽ घर वाला तऽ आबि के सोझा में रहतै। आँय आ लेकिन अहाँके ई गेटअप देख कऽ हमर आँखि में चुभैया। मतलब अहाँके सौतीन नीक? हाँ नीक। लेकिन ई हम सन्यासी जीवन जी नहीं नीक, नहीं नीक। कलू बियाह जाओ करी बहुत लोग कलू बियाह, हमरा नहीं है टेंशन, लेकिन ई चीज खोलू हमरा नहीं है बर्दाश्त। ई सब हम खोल दू? सही बात कहै छी अहाँ। हाँ तो खोलबे नहीं तो कथी कैला हम ओते बजै छियै ला? आँय कि मुहूर्त निकलवा दू कपड़ा खोल लागी? बियाह कऽ के लाबि लेबै तऽ अहाँके कोनो दिक्कत? कोनो दिक्कत नहीं। अहाँके मन बढ़ जायत नहीं तऽ अहाँ कॉलेज जाउ, हमरा कोनो दिक्कत नहीं, कोनो आपत्ति नहीं। सोचि लिअ। सोचि लेलियै हम। बढ़िया जकाँ सोचि बढ़िया लिअ। जकाँ सोचि लिअ। खोलू। अच्छा ठीक है, जे बैल जेहने बहे ओकरा ओहने बहेला में ठीक है। अच्छा ठीक है, खोलू ना तो। इस सन्यासी के हम हटा ली, वस्त्र हटा दी। हाँ, हटा ली, हटा ली। वो छोड़ा टीका, ई टीका नहीं निकलोगी यहाँ पे, या तो सिंगल मुंह है, ई टीका ठीका नहीं निकलेगी। हम सब चीज हटा रहल छी। हटा, जा। हे, देखी मांस ला। आई खैबे कि ना मांस? कैला एकटा शर्त मानलियै ने? मरतबा तोरा जगह नहीं जीतो, खोल ले कपड़ा। देखै छी, देखै छी, बंद केना है दीपका दोकान? आइयो बंद के अबै देखिए है ओकर बाप। नहीं नहीं, देखिए है। रुक, हमर बेटा, हमर बेटा आयल तो। तऽ आयल तऽ आब कथी भेल? बाबाजी बन के आयल। तऽ कोन जुलुम कऽ देलकै? केकरो खून कऽ के तऽ नहि आयल? फोन कर के तो नहीं आयल, लेकिन बाबाजी बन गेल। समय के खेला, समय के राजनीति छी। एहिमे हमर खेला कथी रहतै? हमर बेटा के बाबाजी बनबै माय घात या। पहिले नहियो बनल छल तैयो अहाँ सबके दिक्कत होइ छल, आब बनियो गेल तैयो दिक्कत होइया। नहीं बनल छलै तऽ कोनो दिक्कत नहीं छलै, बड़ नीक छलै। नहि दिक्कत छल तऽ ओकरा कैला दिक्कत दै छलियै? ताहि दुआरे छड़ा बुझाइ कहलकै सुधे के बनि जाइ छै, जब सब पागल कहबे करैया। से बात नहीं है, अहाँ कान भरने छी ओकरा तब बनलै उ बाबाजी। अहाँ बड़ बुद्धिमान छलियै तऽ अहाँ कैला नहि बनि गेलियै बाबाजी? आइ कैला नहि बनि गेलियै? हमर बेटा के बाबाजी बना देलक माछ वाला। नहीं तऽ हम कैला ओकरा बना देबै? अहाँ नहि समझा सकै छलियै? आइ बाबाजी नहि बनेले से नहि समझा सकै छलियै? है तऽ बाबाजी जे बनि गेलै तऽ एते दिन से जे टोल के लोग कहै छलै कि पागल है पागल है, तऽ आब सब बाबा समझ के प्रणामो तऽ करे है कि ने? और अच्छे बात है ने, बढ़िए बात है ने। प्रणाम करे है, प्रणाम। हमर बेटा बाबाजी बनि गेलै, सबटा के मन खुश है, सबटा के मन खुश है। ए। तो तू तो बनि जो बाबाजी। ए, काकी सुनू ने, बुझियौ अहाँ सौभाग्यशाली छी कि अहाँके गर्भ से ओहन महान आत्मा जन्म लेने है। सर तो हम ओहन भाग्यशाली नहीं बनै छी। हम बुझै छी हमर बेटा बढ़िया पैसा कमाइ छल, सबके नजर लागि गेल, तब तो बाबाजी बने पर तुले। अहाँके मन बोलो बढ़िया पैसा कमाइ छलै तऽ ओकरा जरनी से हम ओकरा बना देलियै वहाँ। हाँ से बात है, तोहर दुकान होते नहीं चले हो, लुथी लागि गेल हो तै खा। देखियौ काकी, हम अहाँ तरह नहि मुँह लगबऽ चाहै छी। अहाँके अपना घरके मैटर है, अहाँ अपना जाके सुलझाउ, बुझलियै? हमरा बीचमे झूठेके नहि सबके फंसाउ। देख लेबौ सबके। खनी हमर आँखि छी खुआ दही, ऑपरेशन करेबै ठंडा में। हम शराब 70 वाली शराब देऊ तोरा, तू एक दिन बाबाजी बनबे, तोर मटर बनतौ, तू देख लिहे, देख लिहो। जाउ जाउ, हमरा हमरा नसीब में लिखल होते बाबाजीए बने के तऽ बनि जेबै ने, कोन खराबी है ओहिमे? होठ में डाली कान में। हो पाव हो। कथी बोल अर्जुन भाई? आसमान फाटा वाला है, फटते आसमान। एना केना भऽ गेली हो? कथी केना भऽ गेलै? बाबा से फेर पागल केना बनि गेला तू? रे भाई, हम पागल नहीं छी, हमर मन ओहने है, खाली वस्त्र चेंज केने छियै। फिर वही लाइन पर चलि अली हो। हो, हम तऽ तोरा रोल मॉडल मानै छलियो हो, तोहर बिग फैन छलियो। तोरा देख के हमर भी एक दिन बाबा बनि गेल, आ से तू रोल मॉडल छोड़ के पागल मॉडल पर चलि अला। अरे अर्जुन, ई वस्त्र हम कैला धारण केने छी ने से हमरा पता है, बुझलिए? आ तोरा सन सन दोहरा चरित्र वाला आदमी से हम दूरे रहै छी। तू अपने आप के हमरा रोल मॉडल मानै छै रे? तू कखन तो हमरा घरवाली के जाके उसका दै छी, कखन तो तू हमरा माय ला उल्टा सीधा बोल दै छी। तू हमरा रोल मॉडल मानै छै भाई? तोरा पर नहीं हो। तू अपन, तू अपन जे काम काज करै छै ओहिमे बढ़िया से कर। सुन न, हम भले ही तोरा घर वाली आब माय के उसका दै छियो, लेकिन हम तोरा बड मानै छियो। तू चलि आबऽ, फेर उहे रूप धारण कऽ ला, गोर लगै छियो। रे, हम कहिया अपन रूप धारण करबे नहीं करबे वो हमर काम है, बुझलिए? हम जाइ छी अखनी मिशन पर, अपन काम में तू लाग जो। हम चलियो। कहलियौ ने, तू अपन काम काज कर ना, हम अपन काम में जाइ छी। होते जा।